तिरहुत मिथिलामे हम शुभ नारायण अहाँ सबके स्वागत करै छी। नमस्कार। आइ बहुत महत्वपूर्ण दिन अछि आ महत्वपूर्ण विषय पर हम आइ अहाँ सबके एकटा साक्षात्कार लऽ कऽ एलहुँ हेँ। पिछला 2 साल पहिले एकटा फिल्मके निर्माण भेल छल, नारी सशक्तिकरण पर आधारित बबीतिया। ओ बहुत ही खूबसूरत आ आकर्षक आ बहुत विषय वस्तु ओकर सशक्त रहै। ओ फिल्मके मिथिला महिला संघ पटना द्वारा सम्मानित भेलै। एक ठाम हॉलमे ट्राई मारल गेलै, 14 दिन लगातार चलैत रहलै। कोरोनाके ब्रेक भऽ गेलै आ तकर बादसँ फेर ओकरा रोकिए लेल गेलैए विशेष तरीकासँ निकालऽमे। ओहि फिल्मके नायक नायिका छथि तुषार झा आ साक्षी मिश्र। संजोगसँ ओ दुनू कलाकार आइ हमरा समक्ष उपस्थित छथि मैथिली फिल्म विद्यापतिके सेट पर। बहुत महत्वपूर्ण फिल्म बनल जा रहल अइ मिथिलामे। एहिसँ पहिले विद्यापति पर बहुत रास काज भेल अइ, लेकिन कहल जाइ छै जे ई फिल्म विद्यापतिके जीवन चरित्रक अधिकांश घटनाके उल्लेख करैत एक तरहसँ विद्यापति पर एखन तकके बनलमे श्रेष्ठ फिल्म हैत, जकर 14वीं शताब्दीके पटकथाके अनुसार ओकर सेटके निर्माण पर लाखों खर्चा भेल छै। हम बारी बारीसँ अन्यो कलाकारसँ हम अहाँके रूबरू करायब, लेकिन एखन हमरा सामने उपस्थित छथि एहि फिल्मके विद्यापतिके भूमिकामे वएह तुषार झा जे नायक छलथि बबीतियामे, आ साक्षी मिश्र वएह नायिका जे बबीतियाके लीड रोल केने रहथि। आउ हम एहि दुनूसँ अहाँके भेंट करबै छी आ हिनका सबसँ हम बात करबै छी। तुषार जी, तिरहुत मिथिलामे अहाँके स्वागत अछि। धन्यवाद। तुषार, अहाँ पेशासँ इंजीनियर छी, अहाँके एकटा अलग जॉब अछि, अलग काज अछि, आ खास कऽ I T सेक्टरमे जे पाइ बेसी लोक कमाइ छै, सॉफ्टवेयर लाइनमे पाइ कमाइ छै, लेकिन मेहनतो तहिना करऽ पड़ै छै, आ रङ्ग जगत जाहिमे दिन रातिके कोनो ठेकान नहि रहै छै। तहन एहन एहन समयमे अहाँके अन्दरमे कोन एहन मोटिव अबैए जे अहाँ रङ्ग जगतके, फिल्म जगतके, मैथिली भाषाके लेल सेहो किछु देबऽके लेल किछु संकल्पित भेल जा रहल छी, आ सङ्ग सङ्ग अहाँ अपन काजोसँ से समर्पित छी, तऽ एकरा टाइम मैनेजमेंट अहाँ केना कऽ पबै छियै? की कहू हम, ई तऽ बहुत नीक हमेशासँ एक्सपीरियंस रहै छै। अहाँ जे एक क्षेत्रमे अगर अहाँ ऑलरेडी योगदान दऽ रहल छी, चाहे अपना गाँवके, चाहे समाजके आओर देशके होइ, तऽ एकटा इंजीनियर होइके नाते हम ई योगदान दऽ रहल छलहुँ। हमरा अवसर भेटल जे छै से अपन संस्कृति लेल आओर ओकर उत्थान लेल जे छै से किछु कऽ सकी, तऽ ओ अवसर जे छै से भेटल, तऽ हम एहिमे आब योगदान देबऽ आबि गेलहुँ। उम्मीद अहाँ सबके नीक लागत। कहल जाइ छै जे कला जे होइ छै से आदमीके खूनमे होइ छै, संस्कारमे होइ छै, नेचुरल रहै छै, लेकिन ओकर ब्रेक भेटनाइ एकटा संजोग छै। अहाँके एहि सिनेमाके ब्रेक केना भेल? ओना हम अहाँके कहऽ चाहब जे एहि क्षेत्रमे, एहि एक्टिंग लाइनमे जे छै से ब्रेक केना भेल, ओहि पर किछु सेहो कहऽ चाहै छी। बिल्कुल। ताहिके बाद हम एहि सिनेमा पर आयब। तऽ हमरा याद अइ जे ओना प्रोडक्शन हाउस जे छै से जानकी प्रोडक्शन जे छै से 25 सालसँ काज कऽ रहल अइ, ताहिमे हमरो अवसर भेटल छलै जे हम बहुतो सारे कलाकारके जे छै से चयन करियै, देखियै की होइ छै, एक्सपीरियंस करियै। ओहि टाइममे हमरा ई नहि बुझल छलै जे भऽ सकै छै जे ई कलाकार हमहूँ होयब, से हमरा ओहि टाइममे हम अवगत नहि छलहुँ एहिसँ। बादमे धीरे धीरे जे छै से देखै ओहि क्रममे जे छै से एक बेर जरूरत पड़लै जे एकटा कैरेक्टर जे छै से लीड रोल हीरो छै, आओर ओ कोनो एक्सीडेंटली बुझियौ अहाँ जे एहन किछु भऽ गेलै जे ओहि जे हमसब फाइनल केने कयल गेल रहै तकरा नहि लेल गेलै। तऽ ओहि लेल जे छै से ओ एकटा हीरोके ताकल जा रहल छलै। हमरा एहि जे हम मैथिलीसँ हमेशासँ जुड़ल रहलहुँ, बाबूजी संगे जे छै से ओ मैथिली किताबके लऽ कऽ विद्यापति समारोह होइ या कोनो पर्व समारोह होइ, पूरे भारतवर्षमे होइ छै, तऽ हम जाइत रहलहुँ, तऽ हमरा ऑलरेडी एकटा रुझान छलै। आओर हमर ई चीजके पहचानैमे अहाँके जे आइ अहाँ समक्ष छी, अहूँके बहुत पैघ योगदान अइ। अहाँ हमरा जे छै से शुरुआतमे कहलहुँ जे अगर सबसँ बेहतर जे छै से अहीं रहितहुँ एहिमे, तर ओहि दिनसँ हम जे छै से कि एहि रास्ता पर आगू बढ़लहुँ आओर हम अपना आप पर भरोसा केलहुँ। आओर हमरा लागैए जे हम एक्टिंगसँ बेसी जे हम सिखलहुँ हेँ से हमरा आशीर्वादसँ चलि रहल अइ। आ ओ आशीर्वाद जे छै से अहाँके जनताके छै, जे लोग सब देख रहल छै, दर्शकके छै। तऽ एना एहि क्रममे हमरा ओ बबितियाके ब्रेक भेटल, हम सफल रहलहुँ, सिनेमा सम्मानित भेल। आब विद्यापति ले हमरा बबितियाके सेटे पर जे छै से डायरेक्टर श्याम भास्कर ओ हमरा ओतहि कहला जे एक दिन मैं विद्यापति बनाऊंगा तो मेरे विद्यापति तुम होगे। तो हमरा लेल बहुत प्रसन्नताके गप छलै। हमरा लागल जे शायद अगर ई प्रोजेक्ट बनै छै तऽ ई मौका हमरा भेटत, आओर तेनाहे आइ अहाँके बीचमे छी, एहि सेट पर छी, तऽ ई मौका हमरा भेट गेल, ई अहाँ सबके आशीर्वाद अछि। साक्षी, अहाँके तिरहुत मिथिलामे स्वागत अछि। केहन लगैया लगातार दोसरो फिल्म करैत? बहुत बढ़िया लागि रहल है, कियाकि हम तऽ मैथिल छी है और मैथिल में दोसर फिल्म कर रहल छी, ई सौभाग्यक बात है। अहाँके फिल्म के जे पहिल ब्रेक केना भेल, केना शुरुआत भेल? हाँ, बबितिया फिल्म के पहिल ब्रेक तऽ हम नाटक से तऽ जुड़ल रही पहले ही से। हम बहुत सारा मैथिली नाटक केने छी, अहूँ के संग विद्यापति में पहले हम काज कऽ चुकल छी और अहाँ सब ओते जान पहचान भऽ गेल। जब बबितिया ले बबितिया ताकल जाइत रहे तऽ अहाँ हमरा संपर्क केलहुँ कि बबितिया ले एगो लड़की चाही। तऽ अहाँ हमरा ओहिसँ पहिलेहो कए बेर संपर्क केने रही कए गो मैथिली फिल्म लए, पर दुर्भाग्यसँ ओहि टाइम हम मौजूद नहि रही, लेकिन बबितिया के टाइम में मौजूद रही और अहाँ फेर हमरा सुनील जीसँ भेंट करेलहुँ तऽ फाइनल केलखिन कि हम हुनकर बबितिया बनबनि, और एहिसँ हमरा बबितिया के ब्रेक भेटल, जाहिमे अहाँके बहुत पैघ योगदान रहै, ओकर हम धन्यवाद करब। बबितिया फिल्म में काज करैत अहाँके केहन अनुभव भेल? बबितिया फिल्म में काज करैत, बबितिया एगो नारी सशक्तिकरण पर फिल्म आधारित रहे और ओहिमे टाइटल रोल केनाइ एकटा बहुत पैघ बात रहे, और ओ फिल्म एगो शिक्षा पर आधारित रहे, ओकरा प्रेजेंट केनाइ हमरा ले एगो चैलेंज रहे और सौभाग्य सेहो रहे। ओ अनुभव हमरा बहुत नीक रहे। ओहि फिल्म के पूरा क्रू मेंबर के साथ, डायरेक्टर के साथ, आर्टिस्ट के साथ हम बहुत एंजॉय केलिए। साक्षी, ओहि फिल्म के कथा वस्तु नायिका प्रधान रहे, अहाँ टाइटल रोल केने रही, केना बुझना गेल जे समाज के प्रति ओ फिल्म की दऽ सकले, की छै ओहिमे खासियत? अपन मिथिला में अखनो बहुत घर में एहन हेतै जे लड़की के शिक्षा पर बेसी ध्यान नहि देल जाइ छै, तऽ ध्यान नहि देल जाइ छै और लड़की सब बाहर निकलि नहि पाबैया कोनो ने कोनो दुविधा के चक्कर में। तऽ बबितिया में इएह मैसेज देल गेल छै कि अहाँ अगर नहि निकलि पा रहल छी, आइ काल्हि टेक्निक एते स्ट्रांग भऽ गेल छै कि अहाँ घर में बैस कऽ मोबाइल सँ बहुत किछु सीख सकै छी। आ बबितिया मोबाइल सँ पढ़ि कऽ ऑफिसर बनि जाइया। तऽ इएह मैसेज छै कि अहाँ मोबाइल के सही यूज करू और ओहिसँ अहाँ बहुत किछु कऽ सकै छी। तुषार, अहाँ आ साक्षी दुनू एकटा गप समान रूपसँ कहलहुँ जे सिनेमा के जे ब्रेक भेल प्रथम, ताहिमे हम बहुत मोटिवेट अहूँके केलहुँ, हिनको केलियनि। हिनका बहुत प्रयास कऽ कऽ अपने हिनका चांस नहि होइत रहनि, कोनो ने कोनो कारणवश नहि ज्वाइन कऽ पबै। बहुत पहिले हिनका हीरोइनके भूमिकामे अवसर भेट गेल रहितनि। खैर, लेकिन जखन जे चांस भेल तऽ कखनो कालके ई होइ छै जे चांस तऽ भेटै छै, लेकिन ओहि चांसके से कोन रूपमे केओ लै छै, नहि लै छै। हमरा तऽ प्रतिभा भेटल, बुझायल जे ई कऽ सकै छै, तऽ हम अहाँ सबके जे जिनका जरूरत रहनि हुनका लगमे रिकमेंड कऽ देलहुँ। लेकिन तकर बाद अहाँ सब कोन रूपे लेलियै एकरा, एहि दुनू चैलेंजके अहाँ केना लेलियै? जब बबितिया पढ़लियै तऽ कैरेक्टरके पहिले देखलियै कि कैरेक्टर की छै, नारी पर बेस छै, ओ तऽ कोना ही चैलेंज भऽ गेल। हम बस कोशिश केलियै ओकरा नीकसँ निभा सकी, और कोशिश कते तक सफल भेल पता नहि। अहाँ जे एल्बममे काज करैत रही, अहाँ तऽ स्टेज पर करैत रही, रंगमंच पर करैत रही, अहाँके तऽ हम जनितो रही। लेकिन तुषारमे हमरा इंटरनल एकटा फीलिंग बुझना गेल जे एहि व्यक्तिमे ओ क्षमता छनि। कखनो काल जे गपशप हुए तऽ अहाँके जे ओहिपर प्रतिक्रिया रहए, तकर बाद अहाँके संगी सबसँ हम पता केलहुँ अहाँ विषयमे। अहाँ बचपनसँ बहुत इंटरेस्टेड रही, अहाँ कला मंच पर सेहो परफॉर्म केने रही। तऽ एकटा एहन अवसर एलै जे नायकके लेल हम जिद कऽ देलियै जे नहि, तुषारके देल जाय। तऽ जखन अहाँ एहिमे एलियै आ रोल सहजतासँ करऽ लगलियै, तऽ मैथिली फिल्मके बाजार तऽ एकदम कमजोर छै। जे केओ प्रोड्यूसर एहिमे पाइ लगबै छै तऽ ओ एक तरहसँ त्यागे करैए, ओकरा लागते ऊपर होइ, ओकरो ओ खुशनसीबिए बुझै। तऽ ओहिमे हमहूँ सब छी जे हमसब लगातार सहयोग कऽ रहल छी मैथिली फिल्मके निर्माण हो। हम तऽ बुझै छियै जे एकर जे स्थापना भऽ जेतै तऽ लाखो आदमीके रोजगार हेतै। आब हमरा सबके धीरे धीरे समय इंत भऽ रहल अछि, अहाँ सब नया तूर सब छी, तऽ हमसब एक तरहसँ आन्दोलनमे छी जे मैथिली सिनेमा स्थापित हेतै तऽ एकर भाषाके समृद्धता हेतै, एतऽ विभिन्न तरहक लाखो आदमीके रोजगारके सम्भावना बनतै आ मैथिलीके, मिथिलाके अन्तर्राष्ट्रीय पटल पर पहचान बनतै। अहाँ सब जे फिल्म कऽ रहल छियै एहि मैथिली फिल्ममे लगातार, तकर पाछू अहाँ सबके की मोटिव अछि? हम अहाँके अगर अपन मोटिव कही तऽ अहाँ हमरा लागैए अपन सवालेमे अपन जवाबो दऽ देलहुँ हेँ, कियाकि मैथिलीके सही बात छै जे कोनो प्रोड्यूसर होइ या केओ लोक जे छै से नहि चाहै छै जे एहिमे जे छै से इन्वेस्ट करी। पर हमर एकटा अपन पर्सनल एक्सपीरियंस है जे अहाँ कोनो बिजनेस करै छी, आ खासकर ओ कोनो कला के बिजनेस छै, तऽ एहन नहि छै जे अहाँ लग कला के अभाव अइ। मतलब कि कला मे एक्सपर्ट आदमी जते होइ छै, जते गुणी लोक सब छै, से हमरा सबके लग ऑलरेडी अछि। तहन ओहिके पीछा जे इन्वेस्टमेंट छै, एक तऽ प्रोडक्शन हाउस के होइ छै, ओ अखन तक ओहि हिसाबसँ नहि भऽ रहल छै। तऽ हम एहिमे दर्शक के कोनो गलती नहि दै छी, कियाकि जब तक अहाँ नीक कंटेंट दर्शक के देखेबै नहि, ओ दर्शक ओ कंटेंट भेटतै नहि, ओ रस भेटतै नहि, तब तक अहाँके विकास हैत केना? तऽ केओ अगर ई गप कहैया जे मैथिली के लोग नहि बना रहल छै या नहि बढ़िया पब्लिक पसन्द नहि कऽ रहल छै, तऽ एहन नहि छै। आइ अहाँ सब साउथ के सिनेमा बनबै छियै, ओकरा डब करै छियै, ओकरा हमसब हिन्दी मे देखै छियै, तऽ हरेक आदमी देख रहल छै। किया? कियाकि ओ सब अपन संस्कृति पर, अपन भाषा पर प्रयोग कऽ कऽ, अपन कला पर पाइ खर्च कऽ कऽ, ओकरा व्यवसाय के साथ साथ जे छै से ओकरा अपन कला के सेहो बढ़ा कऽ तहन ई आधार के बनेने छै। तेना हमहूँ सब अगर ई चीज करबै तऽ जरूर हेतै। आओर इएह हमर मोटिव अइ जे मैथिली के विकास अगर एहि क्षेत्र में होय तऽ हमरो एकटा छोट मोट योगदान भऽ जाय, बस। वाह। हम बारी बारीसँ अन्यो कलाकारसँ हम अहाँके रूबरू करायब। नमस्कार।